नमस्कार, टीवी टुडे में सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम जानकी मंदिर के प्रांगण में उपस्थित छी आ एहिठाम आवाज अपने सबके अबैत हैत जे एकदम जे एखन ई मैथिली कोनो कार्यक्रम एहिठाम भऽ रहल छै। ई मैथिली विकास कोष द्वारा ई दोसर संस्करण जे छै से होबऽ जा रहल छै जानकी मंदिर में आ विभिन्न ठामसँ आ मिथिला अञ्चलसँ बाहरोके जे छै से एहिमे जे आइ ई सामा चकेबा जे प्रदर्शनी भऽ रहल छै तऽ विभिन्न ठामके जे छै से सामूहिक रूपसँ आदमी सब एहिठाम आबिकऽ सहभागी भेल छथिन। इटहरी तकके आदमी जे छै से जानकी मन्दिरमे आयल छथिन। एकदम नीकसँ अपना जे डाला सबके जे जखन सामाके विदा करै छै पूर्णिमाके दिन, ओहि समयमे एतेक सजावटसँ जे छै सामाके विदा कयल जाइ छै, लेकिन आइ ई प्रदर्शनीके समयमे जे सबगोटा अपना अपना डालाके एकदम फूलसँ एहिठाम देख रहल छी जे काँटमे फूल सब लगाकऽ एकदम नीकसँ अपना डालाके सजाकऽ लायल छथिन। आ एहिठाम अहाँके करीबन 14टा जे छै से ओहि बेर 10टा रहथिन, लेकिन एहि बेरमे 14टा जे छै से समूह छै, विभिन्न ठामसँ एहिमे सहभागी भेल छथिन। सबके समूहके नाम बाँटल छनि आ ओहि प्रकार अखन एहिठाम हमसब उपस्थित छी जे मिथिलाके कहै छै जखन सामा चकेबाके पर्व अबै छै तऽ बहुत जादा एकटा अलग जे छै से मनमे भाव प्रकट होइ छै, किएक तऽ ई सामा चकेबा छै पाबनि जे मिथिलाके ई पाबनि छै, भाय बहिनके स्नेहक पाबनि छै, प्रेमक पाबनि छै आ एकदम नीकसँ जे छै से 12-13 दिन ई खेलल जाइ छै सामूहिक रूपमे आ एकदम एहिठाम नीकसँ सबगोटा अपन जे पहिरन ओढ़न लगाके आयल छथिन, मिथिला जे कल्चरके साड़ी सब सबगोटा इसकुल सबसँ सेहो सहभागी भेल छथिन। अपने सबके एहिठामके हमसब दृश्य देखाबऽके प्रयास करब जे एक साथमे कतेक डाला छै अखन घर घरसँ आयल आ एकदम नीकसँ एहिठाम सबगोटा अपना अपना डालाके सजाकऽ एकदम मिथिलाके लिबास लगाकऽ जानकी मन्दिरमे आयल छथिन। अपना ठाउँपर छै जे ओ तऽ अहाँके फर्स्ट सेकेण्ड थर्ड जे हेथिन ओ तऽ अलग छै, लेकिन ई सामाके लऽ कऽ अपना अपना एहिठाम आयल छथिन ई कल्चर उजागर करबाक लेल, तऽ एहिठामके हमसब दृश्य अपने सबके देखाबऽ जा रहल छी। तहिना हमसब किछु जे एहिठाम जे प्रदर्शनीमे भाग लेने छथिन हुनका सङ्गे बातचीत करबनि। की नाम भेल? सेलिना चौधरी। घर कहाँ छै? जनकपुर 4। अहाँके समूहके नाम की छै? सीता समूह। सीताजीके नामसँ छी रखने। ओहू बेर सहभागी भेल छलियै कार्यक्रम? फर्स्टे चोटी है, फर्स्टे चोटी है। केहन लागि रहल छै, एहिसँ की बुझा रहल छै? अपने आपके बहुत उत्साहित, जे नहि बुझै छलियै, बनबऽ लए नहि जानै छलियै, एकर मतलब कथी कथी एकर लोकमे होइ छै, ओ किरदार सबके नाम नहि जानै छलियै, से बुझऽ लए मिललै, बनबऽ लए सिखलियै, जे कभी खेलनहो नहि रहियै, बच्चेमे खेलैत रहियै, मतलब अपना ओते जे डिटेलसँ होइ ओते नहि जानै छलियै, लेकिन बहुत किछु सीखऽ लए मिललै, समझऽ लए मिललै, बुझऽ लए मिललै, बहुत किछु बुझलियै। बहुत बहुत धन्यवाद देबऽ साहब। एना हमसब दोसरो आदमीसँ बातचीत करऽके प्रयास करब। की नाम छै अहाँके? अस्मिका मंडल। सामामे अहूँ छी सहभागी भेल, कोन ठामसँ? बिस्पिट्टी से। बिस्पिट्टी। अहाँके समूहके नाम की छै? गामके अधिकारी। गामके अधिकारी अहाँके समूहके नाम छै। अच्छा, सामाके गीत अबै छै अहाँके? जी। गाबियौ तऽ। गामके अधिकारी तू ही बड़का भैया हो, गामके अधिकारी तू ही छोटका भैया हो, भैया हाथ 10 पोखरी खना दियौ, चंपा फूल लगाई दियौ, कथी बजायब बनती तीर, यह कहाँ के बजायब राजा हंस, शाम चकेबा खेलब हे, यह कहाँ के बजायब राजा हंस, शाम चकेबा खेलब। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। केहन लागि रहल छै एखन अहाँ जे सहभागी भेल छी ओहिमे, ओहिमे की सीखऽके मौका बुझा रहल अइ, पाबि रहल छी? ओहिमे अच्छे सभे आदमी आयल है तऽ बहुते अच्छा लगै है, बहुते अच्छा कार्यक्रम सब होतै, एहिके लागि सामा सिखबाक सेहो मौका मतलब अहाँ सब पेली। आ एखन प्रदर्शनीमे जे हमर डाला नीकसँ सजाओल छै, की सब कऽ के आयल छलियै आइ विशेष कऽ कऽ? बहुते सामान विशेष कऽ के आयल छलियै। डाला सबके कथी सबसँ सजा कऽ लायल छियै? खजूरके काँट सबसँ, फूल सबसँ। चलू, बहुत बहुत धन्यवाद। नाम भेलै अहाँके? हमर नाम श्वेता झा यऽ। अहाँ कोन ठामसँ सब पार्टिसिपेट केने छी? हम मॉडर्न नेपाल स्कूलसँ पार्टिसिपेट केने छी। की सब आइ विशेष तैयारी कऽ के आयल छलियै प्रदर्शनीमे? प्रदर्शनीमे तैयारी डेकोरेशन सब छै, गीत छै, पोशाक पहिरन सब, इहे सबके तैयारी सब छै। की मतलब केहन लागि रहल छै सामाके जे प्रदर्शनी भऽ रहल छै, सामाके अपना मिथिलाके कल्चर देखाबऽ वला जे कार्यक्रममे पार्टिसिपेट केने छी, केहन लागि रहल छै? बहुत सुन्दर लागि रहल छै, बहुत गर्व फील भऽ रहल छै कि अपने सबके कल्चरके देखाबऽके हमरा सबके मौका भेटल हँ, आओर अगर एहने अथी भेटलै चांस तऽ हमसब आगू आरो देख अथी करबैत रहबै। सब बेर सामा बनबै छियै? सब बेर बनै छै। अच्छा, सामाके गीत अबै छै? गाउ न। एलै रे मोरे कार्तिक महीनमा सामा चक चक करै हे, एलै रे मोरे कार्तिक महीनमा सामा चका चक करै हे, कोने भैया के घोरबा में रुनुक हुक झुन बजै हे, कोने बहिनों के डालबा सामा चका चक करै हे। तहिना देखलहुँ जे मिथिलाके ई पाबनि छै, भाइ बहिनक स्नेहक पाबनि, आ विशेष कऽ कऽ विभिन्न ठामसँ एहि बेरमे उपस्थिति देखल गेल छै। विभिन्न ठामसँ सामूहिक रूपमे जे छै से अपन अपन ग्रुपमे आयल छथिन। ओहि बेरसँ एहि बेर देखूवलाके वृद्धि भेल छनि आ समूहमे जे छै से एहिमे सहभागियो सबके वृद्धि भेल छै। एकदम भगवतीके गीतसँ एहिठाम जे छै से शुरुआती भेल अछि। अहिना कऽ कऽ हरेक टीम जे छै से अपन अपन जे गीत हेथिन ओ रेडी कऽ कऽ लायल ओ गेथिन। एहिमे विशेष कऽ कऽ सामा चकेवाके गीत होइ छै, लेकिन मिथिलामे कोनो भी कोनो चीज शुरुआती चरणमे ओ जे छै से मैथिली मतलब कि भगवतीके गीतसँ जे छै भगवती वन्दनासँ शुरू कयल जाइ छै। एकदम एहिठाम आदमी सबके सहभागी छनि आ विभिन्न ठामसँ जे समूहमे आयल छथिन हुनका सबके अखन ई प्रदर्शनी होइत रहत। आ हमसब अपनेके जे नया अपडेटके लेल अपने सब टीवी टुडे सङ्गे जुड़ल रहू। अखनके लेल जे छै से टीवी टुडेसँ जे छै से हम विदा लेब। नमस्कार।